टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत कार्यक्रम में अहाँके हार्दिक अभिनंदन कऽ रहल छी। परमेश्वर प्रत्येक मनुख के भीतर अपन जीवनक श्वास के दऽ देलखिन। यह लेल संसार के सभ जीव सँ बेसी ज्ञानवान छथि, मुदा जीवन में मानसिक रूप सँ असंतुलन आ अशांति के बीच जी रहल छथिन। यह लेल अहाँ के बीच सिलसिलेवार बाइबल के अध्ययन अहाँ के सेवार्थ प्रस्तुत कऽ रहल छी, जाहि सँ नीक जीवन जीवा के सही ढंग सँ अपना लियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के इजोत बनल रहैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम जे अहींक अछि, एहिमे हम अहाँक स्वागत प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम मे करैत छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, आब साउलक असली सुझाव लोकक देखाई पड़नाइ आरम्भ भऽ गेलैक। हुनक पूत जोनाथनक जे मिसामे विजय भेटल रहनि, मुदा एहि बातक श्रेय साउल स्वयंकेँ दऽ देलनि। कथा बड़ स्पष्ट भऽ जाइत अछि जे ओ स्वयंकेँ नायक बुझऽ लगलाह, अर्थात् हुनका अन्दर ईर्ष्या सेहो प्रवेश कऽ गेलनि। किएक तँ हुनक अपन पुतक जहन मीकामे मेषमे हुनका विजय भेटलनि, अर्थात् ओ विजयी भऽ गेलाह मीका मेषमे, तहन हुनका एहि बातसँ ईर्ष्या भऽ गेलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि योनाथन हुनक अपन पुत छथि। एहिके बादो हुनका मनमे अपन पुतेक प्रति ईर्ष्या भऽ गेलनि आ एहि बातक श्रेय ओ स्वयंकेँ दऽ दैत छथि। आजुओक लोककमे एहि तरहक बातक कमी नहि छनि। बहुत लोककेँ देखबै कि काज केओ कयने छथि आ श्रेय ओ स्वयंकेँ दैत छथि कि ई काज हम कयलहुँ हेँ। एहि रीतिसँ साउल स्वयंकेँ बड्ड पैघ बुझऽ लगलाह आ स्वयंकेँ बड्ड शक्तिशाली सेहो बुझनाइ आरम्भ कऽ देलथि, जे हुनकामे एकटा महान गलती प्रवेश कऽ गेलनि। प्रभुक नजरिमे सेहो किछु ओ नहि छलाह, किएक तँ प्रभु हुनका अपना दिस सँ नहि, मुदा इस्राएली प्रजाक दिस सँ नियुक्त कयने छलखिन। मुदा ओ मात्र एकटा कागजी राजाक रूपमे एहिठाम प्रस्तुत छथि। व्यवस्थाक विरुद्धमे ओ बलि चढ़ौलथि सेहो हमरा लोकनि देखैत छी। साउल 40 बरखक बाद, अर्थात् अपन लोकक बीचमे जहन ओ बहुत प्रसिद्ध भेनाइ आरम्भ भऽ गेल छलाह तऽ हुनका अन्दरमे एकटा कमी आबि गेलनि कि हुनका अन्दर अपने लोकक प्रति घृणा, ईर्ष्या सेहो भरि गेलनि। इस्राएलीक ऊपर राजा करनाइ आरम्भ कयलथि आ 32 बरख धरि राज करैत रहि गेलाह। आ तहन साउल 3000 पुरुखक इस्राएलीसँ चुनलथि आ तकरा लऽ कऽ ओ एहिठामसँ पड़ौलाह। ओहिमे सँ ओ 2000 साउलक संगे नीक मासामे और बेतेलक पहाड़ पर रहलाह और 1000 योनातनक संगे बिन्यामीनक गिबामे रहलाह आ दोसर सभ लोकक अपन अपन डेराक दिस विदा कऽ देलनि। तहन योनातन फलिस्तीक ओहि चौकीके जे गिबामे छल मारि देलखिन और तकर समाद फलिस्तीक कानमे पड़लनि। तहन साउल सम्पूर्ण देशमे नरसिंगा फुकवा कऽ एहि बातक कहला भेजलनि जे इब्री लोक सुनैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनक पिता अर्थात साउल जे काज कऽ रहल छथि ई काज एकटा नीक राजाक नहि अछि। मुदा एहि तरह हुनका अन्दरमे जे असली साउल लुकायल छलाह तकरा हमरा लोकनि अब देखैत छी जे ओ सन्मुखमे आबि गेल छथि। आ समस्त इस्राएली ई समादक सुनलथि जे साउल फलिस्तीक चौकीके मारि देलनि हेँ आ केओ सेहो सुनलाह जे फलिस्ती इस्राएलीसँ घृणा करैत छथि। तहन लोक सभ साउलक पाछाँ-पाछाँ चलि कऽ गिलगालमे जौर भेलाह। एहि बातक अहाँ एक पदसँ लऽ कऽ 4 पदमे देख सकैत छी। एहिठाम इस्राएली लोकक जिनगीक ओहि पृष्ठभूमिक अर्थात इस्राएली लोकक जिनगीक ओहि सन्दर्भक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। ओ राजाक अधीनमे छथि आ राजाक आदर कऽ रहल छथि, मुदा जतऽ राजा हुनका कहैत छथि कि अहाँ सब आबि कऽ जौर भऽ जाउ, ओ सब आबि कऽ जौर भऽ जाइत छथिन। मुदा एहिके बादो हुनका अन्दरमे अर्थात साउलक अन्दरमे जे नीक बात रहनि से उभरि कऽ नहि आबैत अछि, मुदा हुनका अन्दरमे जे ईर्ष्या आ घृणा रहनि से सन्मुखमे आबैत अछि। एहिठाम अब साउल सही व्यक्तित्वक पहचान भेनाइ आरम्भ भऽ जाइत अछि कि साउलक भीतरक व्यक्तित्व कोन तरहक रहनि। अर्थात साउलक जे अन्तरक मनुख छलाह, लुकायल मनुख छलाह, हुनक स्थिति ठीक नहि रहनि, किएक तऽ एहिठाम ओहि मनुखक स्थिति स्पष्ट होइत हमरा लोकनि देखै छी। मुदा एहि युद्धमे विजयक भागी साउलक नहि मुदा हुनक पुतक देबाक चाही, मुदा साउल एहि सभटा बातक श्रेय अपने ऊपर लऽ लेलखिन। प्रभुक बनबाक इच्छा ई नहि भेल कि अहाँके मनमे जे हैत से अहाँ करबैक। अर्थात साउलक अन्तरमे जे मनुख लुकायल रहैत ओ उभरि कऽ सन्मुखमे आबऽ लागलैक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि आगू देखब जे हुनका अन्दरमे जे स्वार्थक मूर्ति रहनि लुकायल से सन्मुखमे आबैत अछि। स्वार्थ रूपी एकटा जे मूर्त हुनकामे लुकायल रहनि से एहिठाम देखैत छी जे सन्मुखमे आबैत अछि। हमर भाई बहिन, एकर मतलब इएह भेलै कि हुनक मन परिवर्तित नहि भेल रहनि, मुदा राज हुनका भेट गेल रहनि, तैँ ओ एहि तरहक नाटक अखन धरि करैत छलाह। मुदा हुनका जे अन्तरक आत्मा रहनि, जे अन्तरक मनुख रहनि, से परिवर्तित नहि भेल छलाह। ओ आगू बढ़ि कऽ एकटा विचित्र चरित्रक निर्माण स्वयंमे कऽ लैत छथि। आ तहन सामुएल प्रशस्त कयलथि और गिलगालसँ बेन्यामीनक गिबामे गेलाह। एहि बातक अहाँ 15 पदमे देख सकैत छी, जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि। आ तहन सामुएल ओहिठामसँ प्रस्थान कयलथि और गिलगालसँ बेन्यामीनक गिबामे गेलाह। आब हथियार हुनका लगमे नहि रहनि। युद्धक दिन नहि तऽ साउलक लग आ नहि तऽ योनातनक साथमे लग किछु हथियार नहि रहनि। ओ मात्र साउल और हुनक पुत योनातनक लग रहिके। फलिस्तीके चौकीके सिपाही निकलि कऽ एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि मीक मानसक घाटीके दिस गेलाह। एहि बातक अहाँ 22 पदमे आ 23 पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देख सकलहुँ हेँ कि एहिठाम एहि तरहक बखान कयल गेल छैक। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, परमेश्वरक महिमाके जँ अहाँ अनेरे लऽ रहल छी तऽ हम इएह कहब अहाँसँ बहुत पैघ गलती भऽ रहल अछि। एहि तरहक गलती करनाइ ठीक नहि अछि, नीक सेहो नहि थिक। साउल और योनातनक लग मात्र हथियार रहनि, मुदा आर लोकक लग किछु नहि रहनि। बिनु हथियारक सेनाक कोनाक युद्ध करताह? मुदा साउल लड़ैके लेल ओहिठाम तैयार छलाह। एहि हालतमे, अर्थात बिनु हथियार राखनहिए, साउलक सिपाही सब युद्ध मैदानमे डटल छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी एकटा बात आओर उभरि कऽ सन्मुखमे आबैत अछि कि साउलक जतेक सेना छलाह हुनक बड्ड आदर करैत रहथिन, किएक तऽ हुनका सभक मनमे ई बात रहनि कि साउलक नियुक्ति प्रभु परमेश्वरक दिससँ भेल अछि, तहन हमरा सब हुनक प्रजा छी, हमरा सब हुनक सैनिक छी, जे हमरा सभक राजा कहता हुनक बात मानबाक अछि। किएक तऽ ई बात पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छै कि जे अहाँ अपन अगुआके अधीनमे रहू आ सभटा बात प्रभुके अधीनतामे रहि कऽ करू। एहि बातक बुझनाइ बड्ड जरूरी अछि। हमर भाई बहिन, हमर मित्रवर, आजुक दिन धरि हमरा लोकनि एहि सभटा बातक बड्ड नीकसँ बुझि सकैत छी आ परमेश्वरक महिमाके देखा सकैत छी। परमेश्वरक लग सब प्रकारक सामर्थ्य छनि आ एहि सामर्थ्यक जँ हमरा लोकनि बुझैत छी तहने हमरा लोकनि एहि बातक बुझि सकैत छी कि पिता परमेश्वर हमरा सभसँ कतेक प्रेम राखैत छथि। मुदा एहि काल धरि हमरा लोकनि देखैत छियै कि इसरायलीके जिनगीमे कोनो परिवर्तन नहि भेलनि, अर्थात ओ सब परमेश्वरक दिससँ नहि फिरलाह, मुदा ओ परमेश्वरेमे लागल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजकुमार योनातन पलिस्तीके हरा दैत छथि। एहि बातक हमरा लोकनि 14 अध्यायमे देख सकैत छी कि राजकुमार योनातन फलिस्तीके हरा दैत छथिन। एक बेर और योनातनक बड्ड महान यहूदाके जीतक रूपमे हमरा लोकनि देखैत छी, किएक तऽ महान योद्धाके रूपमे एहिठाम प्रस्तुत होइत छथि। आ साउल एहि बातक प्रतिफल स्वयंके दऽ दैत छथि, अर्थात एहि बातक श्रेय साउल अपना ऊपर लऽ लैत छथिन। तहन योनातन अपन हथियार ढोबैवला खबासके सँ कहलनि, अहूँ हमरा सब ओहि खतना रहित लोकक चौकीक लग चलब, भऽ सकै जे प्रभु हमर सहायता करताह। प्रभुके किछु मनाही नहि भऽ सकैत अछि। अर्थात एहन कोनो बात नहि जे प्रभु हमरा सभक लेल नहि कऽ सकैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे हुनक पुत्र योनातन छथि, हुनक मन अपन पितासँ नीक छनि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि प्रभुसँ डरायवला ओ लोक छलाह। बहुत लोकक द्वारा तऽ नहि, मुदा थोड़े लोकक द्वारा प्रभुक उद्धार भऽ सकैत अछि, अर्थात प्रभु उद्धार दऽ सकैत छथि। हमर भाय बहिन, एहि संसारमे एहन केओ नहि छथि जे उद्धारक बात बुझैक आ तकरा स्वीकार नहि करैक, मुदा बहुत केओ एहि संसारमे एहनो छथि जे बहुत किछु सुनलाक बादो उद्धारक ऊपर विश्वास नहि करैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजकुमार योनातन पलिस्तीके हरा दैत छथि। ओ युद्ध जीत गेलाह, अर्थात ओ अपन पूतसँ ईर्ष्या करऽ लगलखिन। जेना हम आरम्भेमे, एहि पोथीक आरम्भेमे अहाँसँ बाजने छलहुँ हेँ कि साउलक मोनमे अपने लोकक प्रति घृणा आ ईर्ष्या भऽ गेलनि। योनातन हुनक पूत छथि आ देखियौ हुनकेसँ हुनका ईर्ष्या भऽ गेलनि। मुदा हुनका तऽ आर बेसी प्रसन्न होयबाक आवश्यकता रहनि कि हमर पूत युद्ध जीत कऽ आयल छथि, मुदा एहि बातक ज्ञान हुनकामे नहि भेलनि। एहिठाम हमरा लोकनि 14 अध्यायक युद्धक नीतिके अभिव्यक्त करैत होइत देखैत छी। एहि बातक अहाँ बुझि सकैत छी कि हुनक सेनामे सभक लग कोनो तरहक हथियार नहि रहनि। जेना हमरा लोकनि देखलहुँ कि ओ सब खालिए हाथ युद्ध भूमिमे डटल छलाह। हमर भाय बहिन, जहन ओ सब खाली हाथ डटल छलाह तऽ कोना कऽ ओ एहि बातसँ जीत गेलखिन, अर्थात युद्धके जीत गेलखिन। एहि बातक अहाँ एहि अध्यायक 10 पदसँ लऽ कऽ 18 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ खूब नीकसँ एहिठाम देख सकैत छी। दोनो फलिस्तीके सन्मुखमे प्रकट कयलथि। तहन फलिस्ती बाजऽ लगलाह, देखियौ, इब्री लोक जतऽ ओ सब लुकायल छलाह निकालि कऽ आबि रहल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी 11 पदमे कि पिता परमेश्वर जे एकटा योजनाके जे हुनका सभक जिनगीमे देने छलनि ओ पूर्ति होइत अछि। अर्थात हुनका अन्दरमे जे खराब मनुख छलनि से उभरि कऽ आबि गेलाह, किएक तऽ पिता परमेश्वर एहि बातक जानकारी इसराइली लोकक देबाक फेरामे छलखिन, तहन ओहि बातक दऽ देलनि। साउल अब सामुएलक लेल प्रतीक्षा करबाक इच्छा नहि राखैत अछि। देखियौ हुनकामे कतेक परिवर्तन भेनाइ आरम्भ भऽ गेलैक। जे सामुएल हुनका राजाक रूपमे अभिषिक्त कयने छलाह प्रभुक दिससँ, आब ओ हुनको प्रतीक्षामे ओहिठाम नहि छथि। हुनका मनमे घमण्ड आबि गेलनि, ईर्ष्या सेहो आबि गेलनि, घृणा सेहो आबि गेलनि आ ततेक स्वार्थ सेहो भरि गेलनि जे ओ बुझि गेलाह कि आब हमरा समान आर दोसर केओ नहि छथि। एहि तरहक मनोभाव हुनक भऽ गेल रहनि आ ओ अब 3 कारणसँ सामुएलक प्रतीक्षा नहि करऽ चाहैत छथि। प्रथम कारण अछि जे लोकसभ डेराइत छलाह। दोसर, फलिस्ती सब हुनके विरोधमे आबि रहल छलैक। आ तेसर कारण छल कि सामुएलक आबयमे कनेक देरी भऽ गेल रहनि। ओ सब किछु स्वयं के बुझनाइ आरम्भ कऽ देलखिन आ असगरे आरम्भ कऽ देलनि, जाहिसँ प्रभुक ई बात नीक नहि लागलनि। हमर भाय बहिन, जहन प्रभुक दिससँ नियुक्त सामुएल अखन जीवित छलाह तऽ हुनका जरूरी आवश्यकता रहनि कि हुनका लेल ओ बाट जोहैक, जाहिसँ हुनका अयलाक बाद कोनो तरहक निर्णय हुनकासँ पूछि कऽ ओ लऽ सकैत छलाह। मुदा ई बात हुनका मनमे नहि रहलनि आर ओ स्वयंके बेसी बुद्धियार बुझि कऽ आगाँ बढ़नाइ आरम्भ कऽ देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनका अन्दरमे, अर्थात साउलक अन्दरमे एकटा विचित्र मनुखक जन्म भऽ गेलनि। तहन साउल अय्याहसँ कहलनि, परमेश्वरक सन्दूकक एम्हर लऽ कऽ आउ। ओहि कालमे परमेश्वरक सन्दूक इस्राएलीक लग रहनि। एहि बातक हमरा लोकनि पहिल सामुएलक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 18 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ देखियौक। तहन साउल अय्याहसँ कहलनि, परमेश्वरक सन्दूक एम्हर लऽ कऽ आउ। ओहि कालमे परमेश्वरक सन्दूक इस्राएली लग रहनि। सामुएलक कालमे हमरा सब देखैत छी जे इस्राएली सब परमेश्वरक सन्दूकक लऽ कऽ युद्ध भूमिमे नहि आबैत छलाह। साउलक ई कारण मालूम नहि रहनि। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे बात परमेश्वरक व्यवस्थाक विरुद्धमे अछि, आब साउलक मनमे ई बात आबि गेलनि आ ओ काज करनाइ आरम्भ कऽ देलथि कि हम परमेश्वरक व्यवस्थाक विरुद्धमे काज करब। खोलि कऽ तऽ एहिठाम एहि बातक नहि बतायल गेल छैक, मुदा साउलक व्यवहारसँ हमरा लोकनि एहि बातक जानैत छी कि जे काज परमेश्वरक विरुद्धमे अछि, व्यवस्थाके विरुद्धमे अछि, वएह हम करब। तेहन प्रभुके ओहि दिन इसराइलीके छुटकारा देलनि आ लड़ैवला जे बात ओहिठाम रहै से चारू दिससँ हुनका विजय प्राप्त भेलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली लोकक विश्वासक कारणे पिता परमेश्वर हुनका सभक जिंदगीमे विजय के गाथा आनि कऽ राखि दैत छथिन, अर्थात ओ विजयी भऽ जाइत छथि। एहि तरह एहि बातक एहिठाम अभिव्यक्ति कयल गेल छैक। एहि तरह हमरा सब देखैत छी जे ओ अर्थात साउल युद्धमे संलग्न रहऽ लगलाह आ हुनक स्वभाव हट्ठी तरहक भऽ गेल रहनि। एहि कथाके अहाँ 24 पदसँ लऽ कऽ 46 पदमे देख सकैत छी जे हुनक स्वभाव कतेक हट्ठी भऽ गेलनि, अर्थात साउल एकटा हट्ठी राजाक जकाँ सन्मुखमे आबैत छथि। हमर भाय बहिन, इएह तरहक स्वभाव हमरो सभक कहियो कहियो भऽ जाइत अछि। तैँ पवित्र पोथी बाइबिलमे साउलक विषयमे बतायल गेल अछि। हट्ठी स्वभावक कारणे हमरा सब बहुत बेर परमेश्वरके छोड़ि कऽ एम्हर ओम्हर चलि जाइत छी आ अपन जिंदगीमे दुःख उठाबैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जे युद्ध नीतिक ओ सब अपनौने रहथि से युद्ध नीति सेहो ओतेक नीक आ कारगर नहि छल। 47 पदसँ लऽ कऽ आगूके जे आखिरी पद धरि अछि, जँ अहाँ आरम्भिक दशाके देखबै तऽ पाबि कि साउल युद्धमे संलग्न रहऽवला राजा बनि गेलाह। हमर भाय बहिन, साउलक मनमे अतेक भूख प्यास अपन राजक लेल भऽ गेलनि, ओ सोचनाइ आरम्भ कऽ देलनि कि आब हम आगू जायब आ खाली युद्धे करब, जाहिसँ हमरा लग बहुत बेसी टाका पैसा भऽ जाइक आ हमर नाम आओर बेसी भऽ जाइक। एहि तरहक मंतव्य तऽ स्पष्ट खोलि कऽ बाइबिलमे नहि लिखल छैक, मुदा विद्वान सब कहैत छथि कि यही उद्देश्यसँ साउल अपना जिंदगीमे काज करैत रहथिन। हमर भाय बहिन, एहि तरहक महत्वाकांक्षी राजाके भेनाइ प्रजाके लेल नीक नहि अछि। तैँ हमरा लोकनि आरम्भसँ बाजि रहल छी कि साउलमे एकटा नीक राजा होयबाक गुण नहि रहनि। ओहि बातक हमरा सब ओहिठाम देख रहल छी, किएक तऽ एहिठाम हमरा लोकनि 47 पदमे देखैत छी जे आखिरी पद धरि सेहो हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि साउलक भीतरमे, साउलक अन्दरमे एकटा नीक राजा होयबाक गुण व्याप्त नहि रहनि। एहि बातक अभिव्यक्ति सेहो एहिठाम होइत अछि। आजुक सन्दर्भमे हमरा लोकनि एहि बातक सेहो देखब। साउल कहलनि परमेश्वर एहि तरह करैक, मुदा इएह करैक जे योनातन मारल जाइक। हे योनातन, अहाँ निश्चय मारल जाउ। देखियौ, एकटा पिता अपन पुतक विषयमे ई बात कहैत अछि कि परमेश्वर करे कि योनातन मारल जाइक, आ योनातनसँ कहैत छथि कि अहाँ जरूर आ अवश्य आ निश्चय अहाँ मारल जायब। मुदा लोकसभ साउलसँ कहलनि कि योनातन मारल जाइक, जे इसराइलीके लेल एहि तरहक पैघ छुटकाराक काज केने छथि। एहि तरह नहि होइत। प्रभुक जिंदगीक शपथ हुनक रक्षा रखवाली प्रभु करताह। हमरा लोकनि एहिठाम देखैत छियै जे इसराइली लोकसभ योनातनसँ खूब प्रसन्नचित्त छथि, किएक तऽ बहुत बेर ओ इसराइलीके फलिस्तीके हाथसँ छुटकारा दियौने रहथि आ बहुत बेर योनातन युद्ध जीत कऽ अपन लोकक भलाई कयने छलाह। मुदा हुनक पिता स्वयं एहि बातक कहैत छथि कि ई बड्ड आवश्यक अछि जे हम मारल जाउँ। हमर भाय बहिन, एहि तरहक ईर्ष्या हुनका मोनमे भरि गेल रहनि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि राजपद मिललाक कारणे साउल ईर्ष्यालु राजाक रूपमे परिवर्तित भऽ गेल छलाह आ हुनक मन ईर्ष्या आ घृणा आ तृष्णासँ भरल रहनि। ई बात नीक नहि थिक। जँ अहूँक मन ईर्ष्या आ घृणा आ तृष्णासँ भरल रहत तऽ की अहाँ परमेश्वरक पाबि सकैत छी आ हुनक प्यारक अहाँ जानि सकैत छी? आजुक सन्दर्भमे ई बात सेहो बड्ड नीक रीतिसँ अभिव्यक्त होइत अछि। हमरा लोकनि देखैत छी कि बहुत केओ अतेक घमण्डी छथि, अतेक ईर्ष्यालु छथि कि हुनका दूसराक दुःखक विषयमे सोचैके अवसरे नहि छनि। मुदा एना कहियौ कि दोसर गोटेक दुःखक ओ किछु बुझितैए नहि छथि। मुदा जहन हुनका दुःख भऽ जाइत छनि तऽ ओहि बातक ओ सब किछु बुझैत छथि, किएक तऽ आजुक दिन ओ परमेश्वरक सङ्गे भऽ कऽ काज कयने रहथि। तहन प्रजाक लोग योनातनके बचा लेलनि आओर ओ बचि गेलाह आ मारल नहि गेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी 44 पदमे 45 पदमे। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ 45 पदक देखियौ, किएक तऽ आजुक दिन ओ परमेश्वरक सङ्गे भऽ कऽ काज कयने छलाह। तहन प्रजाक लोक योनातनक बचा लेलनि आओर ओ बचि गेलाह आ मारल नहि गेलाह। आ तकरा बाद साउल फलिस्तीके पीछा छोड़ि कऽ घुरि अयलाह आओर ओ फलिस्ती लोकनिसँ अपन स्थानके दिस चलि गेलखिन। जँ साउल आगू रहतियै तऽ ओहि युद्धके कहियो नहि जीत सकैत रहथि, मुदा अपने बेटाके कारणे युद्ध समाप्त भऽ गेलै कनिक जल्दी। मुदा एकर श्रेय स्वयंके लैके फेरामे छलाह कि युद्ध ओ जीतने छथि। मुदा इसराइली प्रजा जहन एहि बातक जानि गेलखिन तहन हुनका अपने पूतसँ खूब ईर्ष्या भऽ गेलनि। हमर भाइ बहिन, जे केओ परमेश्वरक दिससँ नियुक्त राजा होइत हुनकामे एहि तरहक गुण कहियो नहि भऽ सकैत अछि। मुदा ओ परमेश्वरक दिससँ नहि, मुदा इसराइली प्रजाक दिससँ गिड़गिड़ाहटक कारणे परमेश्वर हुनका अभिषिक्त कऽ देने रहथि। एहि बातक स्पष्टीकरण सेहो एहिठाम भऽ जाइत अछि। आजुक सन्दर्भमे हमरा लोकनि देखैत छी कि जतेक बात पिता परमेश्वरक दिससँ हमरा सभक लग पहुँचैत अछि ओहि सभटा बातक कोनो ने कोनो अर्थ होइत अछि। किएक तऽ जेना योनातनके पिता परमेश्वर एहिठाम बचा देलखिन, एहि तरह हमरो सभक परमेश्वर खतरासँ बचाबैत रहैत छथि। हमर भाइ बहिन, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि, जहन परमेश्वर अहाँक पक्षमे छथि तऽ अहाँक विरोधी के भऽ सकैछ। हमर भाइ बहिन, प्रभु अहाँक संगे छथि तहन एहि बातक लेल निश्चिन्त रहू कि अहाँक विरोधियो जँ छथि तऽ परमेश्वर ओहि विरोधीके अहाँक सन्मुखमे ठाढ़ होयबाक अवसर नहि देतनि। जेना एहिठाम हमरा लोकनि देखैत छी हुनक पिता स्वयं हुनक विरोधी भऽ जाइत छनि, एहिके बादो योनातनक रक्षा प्रभु कऽ दैत छथि। तकरा बाद साउल फलिस्तीके पीछा छोड़ि कऽ घुरि अयलाह आर फलिस्ती लोकनि सेहो अपन अपन स्थानक दिस चलि गेलखिन। जँ साउल एहि बातक खूब नीक रीतिसँ विचार करतियै तऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी कि साउलोक मनमे एहि तरह घटनाक्रम आबि गेल रहनि। कारण छल जे परमेश्वरक महिमा हुनकामे प्रकट भेलनि कि नहि। इएह बात आजुक दिन हमरा सभक सेहो बुझबाक अछि। पवित्र पोथीक अध्ययनमे हमरा लोकनि देखैत छी कि योनातनक जिनगी ओतेक नीक रहनि जतेक नीक हुनका होयबाक चाही, मुदा हुनक पिताक जिनगी ओतेक नीक नहि रहनि जतेक नीक एक राजाक जिनगी होयबाक चाही। एहि बातक अभिव्यक्ति होइत हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देखैत छी। युद्धमे जे केओ संलग्न छथि ओ कहियो नीक राजा नहि भऽ सकैत छथि। हमर भाइ बहिन, राजाके सम्हारैके लेल, राजाके बचेबाक लेल जँ अहाँ युद्ध भूमिमे छी तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वर अहाँके रक्षा रखवाली करताह आ कालान्तरमे अहाँ एकटा नीक राजाके रूपमे उभरि कऽ सन्मुखमे आयब आर अहाँके इज्जत प्रजाक सन्मुखमे सेहो बहुत बढ़ि जायत। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह के सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक। योना।